जय मिथिला, जय जानकी। अगर पहिल बेर आयल छी हमरा चैनल पर और मैथिली पाबनि तिहारसँ सम्बन्धित जानकारी चाहै छी तऽ जुड़ि जाउ हमरा साथ और सब्सक्राइब कऽ लिअ। एतऽ अहाँके सब पाबनि तिहारके समय पूर्व जानकारी भेट जायत, सबटा कथा भेट जायत। और अगर किछु अहाँ आओर जानऽ चाहै छी विशेष तऽ अहाँ कमेन्ट करब, ओतौ हम जवाब देब, समयपर जवाब दै छियै। आओर ओझका एहि वीडियोमे हम मधुश्रावणी पूजन विधिके सम्पूर्ण जानकारी देबऽ जा रहल छी। मधुश्रावणी पाबनि जे छै से सिर्फ मिथिलेमे होइ छै, जाहि कारणसँ ई बहुत खास छै। आओर जिनकर पहिल साल छनि, मतलब शादीके बाद पहिल साल छनि, ओ एहि पाबनिके बहुत धूमधामसँ करै छथि। ई मधुश्रावणी पाबनि कोनो बेर तऽ होइ छै 15 दिनका, कोनो बेर होइ छै 12 दिनका, 13 दिनका, 12सँ 15 दिनके बीचमे ई पाबनि होइ छै। पहिल दिन होइ छै पञ्चमीके आओर ओकर बाद तृतीया तिथिके एकर समापन होइ छै। आओर कोनो बेर अगर मलेमास सब पड़ि गेल तऽ ई 1.5 महीनाके सेहो होइ छै। बहुत कठिन पाबनि छै, बट नव विवाहिता सब करै छथि एकरा तऽ बहुत उत्साहित रहै छथि। सब दिन अलग अलग कपड़ा पहिरल जाइ छै, डाली सजायल जाइ छै, तऽ बहुत मजा आबै छै। तऽ चलू एकर पूरा विधि देबऽ जा रहल छी जे केना केना ई पाबनि केनाइ यऽ। अगर अहाँ पहिल बेर कऽ रहल छी तऽ ई वीडियो अहाँके लेल यूजफुल हैत। ई पाबनि अगर कनिया नैहरमे रहै छथि तऽ सासुरसँ हुनका पहिरै खाइके लेल सभटा सामान आबै छै 15 दिनका। अनौन खाइ छथि बेसी, लेकिन आब सैन्धव नमक सेहो खाए लगलखिन हँ, किएकि तऽ आबक कनियाँके एतेक बर्दाश्त नहि होइ छै। पहिने तऽ अनौने खायल जाइ छलै हँ, बट आब सैन्धव नमक सेहो खाइ छथि, केओ केओ नूनो खाइ छथि। तऽ अगर कनिया नैहरमे छथि तऽ सासुरसँ सब सामग्री अबै छै, आओर अगर सासुरमे छथि तऽ नैहरसँ सब सामग्री अबै छै। तऽ नवकनिया सब साउनके चौठ दिन संध्या काल जाही जूही अगर तगर नीम दारिम मेहदीपके पात आओर जे कोनो पात फूल पत्ती भेटै छनि से सब लोढ़ि कऽ आनै छथि। कनियाके अभिभाविका जे घरमे मधुश्रावणीके पूजा करै छथि ओहि घरके नीप कऽ राखै छथि। आओर जाहिठाम पूजा हेतै ओहिठाम पिठारसँ चौकोर अरिपन देल जाइ छै, जाहिमे पश्चिम दिशासँ वर कन्याके प्रवेश हेतु किछु बाट सेहो राखल जाइ छै। चौकोर जे अरिपनके घेरा रहै छै ताहिके मध्यमे दुनू दिशामे उत्तर आ दक्षिण दिशामे कोणपर पुरहर आ पातिल रखबाक जगहपर दूटा गोल गोल अरिपन रहै छै, जाहिपर बालू पसारि देल जाइ छै आओर उत्तर दिशाके बालूपर पुरहर आ दक्षिण दिशाके बालूपर पातिल राखल जाइत अछि। पातिलमे तेल आ बत्ती देल दीप रहैत छैक आओर पुरहर पातिलके पश्चिममे अरिपन दऽ कऽ कलशक स्थानपर बनल रहबाक चाही। एगो नव ढोरल डाबापर माटि आ गोबरसँ 5टा साँप बना कऽ साटल रहैत अछि आ पाँचो साँपक मुँहमे दूबि खोंसि देल जाइत अछि। कलशक दक्षिण दिस सूर्य आ चन्द्रमाक अरिपन रहैत अछि आ एकर उत्तर दिशा दिस एक जोड़ लटकल साँपक अरिपन सेहो रहैत अछि आ एकर पश्चिममे 9 फूलवाला नवग्रह अरिपन रहैत अछि। कलशक पश्चिममे 2 गो 3 फूलवाला अरिपन सेहो रहैत अछि। उत्तरमे कुसुमावती हेतु आ दक्षिणमे पिङ्गलाक हेतु। एहि दुनू अरिपनक नीचाँ बीचमे एकटा 3 फूलवाला अरिपन देल जाइत अछि, उत्तरमे चनाइक हेतु आ दक्षिणमे लिलीक हेतु। आओर चनाइके अरिपनसँ उत्तर दिशा मैनाक पात सन अरिपन बैरसीक 101 भाइ हेतु देल जाइ छै। दक्षिणमे अहिना लिलीक 101 बहिन हेतु 101 नागिनवाला मैनाक पात सन अरिपन रहैत अछि। आओर एहि दुनू अरिपनके बीचमे ठीक कलशके सामने सबसँ पश्चिम 5 फूलवाला गौरी हेतु अरिपन सेहो रहै छै। एहि फूलक बिचला 3 फूलपर गौरीक दुनू पैरक चित्र अथवा गौरीक यंत्र लिखल रहबाक चाही। आओर एहि अरिपनसँ सटल दक्षिण दिस 3 फूलवाला षष्ठिकाके अरिपन सेहो रहै छै। चलू आब मधुश्रावणी पूजाके सामग्रीके बारेमे किछु बताबै छी। गौरी बनेबाके लेल हरदि, कुसुमक फूल, सिन्दूर, पान आ मेथीके पवित्र सिलौट पर पीस कऽ शिवलिंगक आकारक प्रतिमा बनायल जाइ छै, जकरा एकटा नव ढोरल सरवामे राखल जाइ छै। जाही जूही सब पीस कऽ 5टा पूरामे राखल जाइत छै। 4टा मैनाक पात पैघ पैघ रहै छै, जाहिमे एकटा मैनाक पात पर श्रीखंड चाननसँ 108 आ पिठारसँ एकटा साँपक चित्र लिखल जाइ छै। दोसर मैनाक पात पर 100 पिठारसँ आओर एकटा चाननसँ लिखल जाइ छै। ई दुनू पात भिनसर पूजा काल उत्तर भागक मैनाक पातवला अरिपनपर राखल जाइ छै, जाहिमे अधिक चाननवला ऊपर आ अधिक पिठारवला तरमे राखल जाइ छै। तेसर मैनाक पातपर सिन्दूरसँ 100 आ काजरसँ एकटा नागिनके चित्र लिखल जाइ छै। चारिम मैनाक पातपर काजरसँ 100 आ सिन्दूरसँ एक नागिनके चित्र बनायल जाइ छै। इहो दुनू पात भिनसरमे दक्षिण भागक मैनाक पातवला आकारवला अरिपनपर राखल जाइ छै, जाहिमे अधिक सिन्दूरवला ऊपर आ अधिक काजरवला तरमे राखल जाइ छै। कुसुमावती, पिङ्गला, चना एवं लीलीक पूजा हेतु 4टा केराक पातक पूरा बनायल जाइ छै आ नैवेद्यक वस्तु जेनाकि अनार, चाउर, चूड़ा, चुड़लाइ, चिन्नी, लाबा, आम, कटहर, केरा, भीजल औँकरी आदि व्यवस्था कयल जाइ छै। चनाइके हेतु एगो डालीमे अरबा चाउर, पाइ आ एक छाँछी दही रहैत अछि आ बीनीक मेटरी हेतु धन्नी, धान, दूबि, हरदि, सुपारी, बड़की अराँची, छोटकी अराँची, जाफर, लौंग, बड़की हरीर, छोटकी हरीर, बहेड़ा आ पाइ रहैत अछि। ई सब 15 गो चीज अछि, सब एहिमे रहैत अछि। एहि सबके एगो कचुआ यानि कि कपड़ामे आङ्गी ब्लाउजके कपड़ा अहाँ राखि सकै छी मे बान्हिकऽ पोटरी बनायल जाइ छै। पुरहर पातिल आ कलशक तरमे देबाक लेल धान रहबाक चाही। गायके दूध, कुसुमक फूल, पान, सुपारी, साँख, सहेली गौरीके लेल लाल आ पीयर फूलक माला, नीमक पात, नेबो, अमतौआ, दारिम, पखुरा, नेङ्गरा कुश, दारिम पात इत्यादि पूजामे रहबाक आवश्यक अछि। कनिआँ लेल लाल पाढ़िके पीयर साड़ी आ तीसी फूलसँ लाहक पीयर लहठी रहबाक चाही, यानि कि तीसी फूल सनक पीयर लहठी कनिआँ पहिरथिन, एहन देल छै, पर आब तऽ बदलिओ जाइ छै, कोनो बात नहि, लालो लहठी पहिर सकै छी। मधुश्रावणी पूजा कोना आरम्भ हेतै, चलू आब बताबऽ जा रहल छी। नाग पञ्चमी दिन पबनैतिन भिनसरे उठि कऽ नित्यकर्मसँ निवृत्त भऽ पूजाक हेतु सासुरसँ एलहा साड़ी लहठी सब पहिर लेथिन। हाथ पएर पवित्र पूर्वक धो कऽ भगवती गीतक स्तुति हेतनि, ओ सुनैत भगवती तथा कुलदेवीके प्रणाम करथिन आओर पूजाक स्थानपर आबि कऽ बैसथिन। तखन पातिल आ पुरहर कलशवला अरिपनके पहिने किछु बालु धऽ जलसँ सींचि ऊपरसँ किछु धान राखि तीनूके यथास्थान राखथिन। तखन कलशके जलसँ भरि कऽ ऊपरसँ एक आमक पल्लव राखि देथिन। तकरा बाद पातिलमे दीप लेसि देथिन। आब जे कथा कहनिहारि या कि पुजारिन जे रहथिन से अपन स्थान ग्रहण करथिन आओर गीत गबनिहारि सब सेहो अपन स्थान ग्रहण करथिन आओर गौरीके गीत गेनाइ आरम्भ करथिन। आब एखन कनिआँके पास 3टा गौरी रहतनि। एकटा गौरी जे सब दिने ओ पूजा करै छथिन, बियाहके बादसँ ओ पूजा कऽ रहल छथिन, ओ गौरी रहतनि। एकटा रहतनि जेकि एखन सासुरसँ बनिकऽ आबै छै, एक दिन पहिने सासुरसँ जे गौर बनि कऽ एलै से गौरी रहतनि आओर एकटा गौरी रहतनि जे नैहरमे बनायल जेतै मधुश्रावणी पूजाके लेल। तऽ 3टा गौरी रहतनि, एहि तीनूके पूजा हेतै। गौरियै नमः एहि मन्त्रसँ सरबाक नीचाँमे जल देथि। इदं रक्तं चन्दनं नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः एहि मन्त्रसँ ललका चानन देथिन। इदं सिन्दूरं नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः एहि मन्त्रसँ सिन्दूर देथिन। तखन एतानि रक्त पुष्पाणि नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः बहुत रास लाल फूल चढ़ाबथि। तखन एतानि बिल्वपत्राणि नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः कहि बहुत रास बेलपत्र चढ़ाबथि। तखन इदं पुष्पमाल्यं स्वामी पुत्र सहित गौरियै नमः कहि लाल अथवा पीयर फूल माला चढ़ाबथि। तखन एतानि गन्धपुष्पं धूप दील ताम्बूल्य यथाभाग नाना विधिने विधानि नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः कहि नैवेद्य उत्सर्जित करथिन। तखन इदम आचमणीयम नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः कहि जल देथिन। तखन एषा रक्त पुष्पांजलि नमः स्वामी पुत्र सहित गौरियै नमः कहि कऽ आँजुर भरि ललका फूल चढ़ेथिन। एनाही एहि मन्त्रसँ आओर बाँकी जे सासुरक गौरी रहतै आओर एखन जे मधुश्रावणीमे बनेलहा गौरी रहतै सबके पूजा करथिन सेम तरीकासँ। आब चलू कलशक पूजाक विधि बताबऽ जा रहल छी। कनिया हाथमे अक्षत लेती आओर ई मन्त्र पढ़ि कऽ कलशके आवाहन करती। नमः शान्ति कलश इहा गच्छ इह तिष्ठ। मतलब कलश देवता, अहाँ एतऽ आबू आओर एतऽ बैसू, हम अहाँके आह्वान करै छी। कहि जेना गौरीके पूजा कयने छली तहिना करती। पहिने चन्दनसँ, फेर उजरा चाननसँ, अक्षतसँ, सभ चीजसँ, नवेदसँ पूजा करती। तऽ सबसँ पहिने करती चन्दनसँ, तऽ मन्त्र पढ़ती इदम नुलेपनम श्वेत चन्दनम नमः शान्ति कलशाय नमः कहि कऽ उजरा चानन, इदम रक्तानुलेपनम कहि कऽ ललका चानन आ इदम अक्षतम शान्ति कलशाय नमः कहि कऽ अक्षत। फेर अहिना फूल, बेलपात, दूबि, धूप, दीप, नवेद चढ़ेथिन। फेर इदम आचनीयम नमः शान्ति कलशाय नमः कहि कऽ जल, नमः शान्ति कुम्भ महाभाग सर्वकाम फलप्रद पुष्पं गृहान शुभम यच्छ पुष्पाधार नमस्तुते एप पुष्पांजलि नमः शान्ति कलशाय नमः कहि कऽ अंजलि भरि फूल दऽ कऽ शान्ति कलशके प्रणाम करती। तखन क्रमशः सूर्य, चन्द्रमा, नवग्रहके पूजा निम्नवत करती। नमः सूर्य इहा गच्छ इह तिष्ठ कहि कऽ सूर्यक आह्वान करती आओर उपरोक्त प्रकारे जेना हम ऊपरमे एखन बतेने छलहुँ हँ, मन्त्र पढ़ि कऽ सूर्यके फूल, चन्दन सब किछु चढ़ेती। यथा एतानि पाद्यानि नमः सूर्याय नमः आदि मन्त्र पढ़ि पढ़ि कऽ क्रमशः हुनका जल, उजरा ललका चानन, सिन्दूर, अक्षत, ललका फूल, बेलपात, दूबि, नवेद चढ़ेथिन, आचमन करबथिन आओर लाल फूलसँ पुष्पांजलि देथिन। तत्पश्चात अक्षत लऽ नमः चन्द्र इहा गच्छ इह तिष्ठ कहि कऽ चन्द्रमाके आह्वान कऽ हुनका सेहो जेना पहिने बतेलहुँ सभ किछु फूल चन्दन सभसँ पूजा करथिन। नमः चन्द्राय नमः कहि कहि कऽ जल, उजरा चानन, अक्षत, उजरा फूल, बेलपात, दूभि, नवेद चढ़ा आचमन कऽ भरि आँजुर फूलसँ मन्त्र पढ़ि कऽ पुष्पांजलि देथिन। तखन फेर अक्षत लऽ नवो नवग्रहा इहा गच्छ इह तिष्ठ कहि कऽ चानन, अक्षत, फूल, बेलपात, दूभि, नवेद आदि क्रमशः उपरोक्त प्रकारे हुनको पूजा करथिन। नवः ग्रेभ्यो नमः मन्त्र पढ़ि कऽ चढ़ेथिन। अन्तमे आचमन कऽ कऽ पुष्पांजलि देथिन आ प्रणाम करथिन। फेर चलू आब बताबै छी विषहराक पूजा केना करथिन। अक्षत लऽ कऽ नमो नाग दाम्पत्य इहा गच्छ इह तिष्ठ कहि कऽ नागभागक आह्वान कऽ जल लय एतानि पादानीम नमो नाग दम्पतिभ्याम नमः इदं लेपनम इदं रक्तचन्दनम इदं अक्षतम एतानि पुष्पाणि इदं बिल्वपत्रम इदं दुर्वादलम एतानि गन्धपुष्प धीप दीप ताम्बूल इदमाचमनीयम इद एव पुष्पांजलि कहि आँचुर भरि फूल चढ़ा नागभागके कन्या प्रणाम करती। आब कन्या बैरसीक पूजा करती। पुनः अक्षतसँ उत्तरबरिया मैनाक पात पर नमः शतानुजस हित वैरस्यै नमः कहि कऽ बैरसीक आह्वान कयल जायत। फेर जल लऽ एतानि पाद्यानीम नमः शतानुज सहित वैरस्यै नमः मंत्र पढ़ि कऽ जल, एहि तरहे क्रमशः मंत्र पढ़ि पढ़ि कऽ उजरा चानन, अक्षत, उजरा फूल, बेलपात, दूबि, धूप, दीप, नवेद सभ चढ़ायल जेतै। तखन जलसँ आचमन कऽ पुष्पांजलि चढ़ायल जेतै आओर श्रद्धापूर्वक प्रणाम कयल जेतै। फेर एहि प्रकारसँ चनाइके पूजा हेतै। अक्षत कऽ बैरसी लगक पुष्पा पूरा पर राखि कऽ नमः चनाइ नाग इहा गच्छ इह तिष्ठ ई मंत्र पढ़ि कऽ चनाइक आवाहन कयल जेतै। तखन एतानि पाद्यानीम नमः चनाइ नागाय नमः मंत्र पढ़ि कऽ जल आओर एहिना मंत्र पढ़ि पढ़ि कऽ क्रमशः उजरा चानन, उजरा फूल, बेलपात, दूब, धीप, नवेद चढ़ायल जेतै। इदम आचनीयम चनाय नागाय नमः एहिसँ जल आ एषां पुष्पांजलि चनाय नागाय नमः एहिसँ भरि आँजुर उजरा फूल पुष्पांजलि दऽ चनाइके प्रणाम कयल जेतै। फेर कुसुमावतीके पूजा हेतै। अक्षत लऽ उतरबरिया पुबरिया पूरा पर नमः कुसुमावती इहा गच्छ इह तिष्ठ मंत्र पढ़ि कऽ कुसुमावतीके आह्वान कयल जेतै। तखन फेर पूर्ववते जेना एखन हम अहाँके बतेने छलहुँ एतानि पाद्यानि नमः कुसुमावत्यै नमः मंत्र पढ़ि कऽ ललका चाननसँ यथा इन्द्रं रक्तानुलेपनम नमः कुसुमावत्यै नमः सिन्दूर, अक्षत, कुसुमक फूल, बेलपात, धूप, दीप, नवेद चढ़ायल जेतै आओर फेर अन्तमे इदम आचमनीयम नमः कुसुमावत्यै नमः कहि कऽ जल। तथा ललका चाननके इदम रक्तानुलेपनम नमः कुसुमावतीय नमः कहि कऽ चढ़ायल जेतै। फेर सिन्दूर, अक्षत, कुसुमक फूल, बेलपात, धूप, दिल, नैवेद्य सब किछु चढ़ायल जेतै आओर अन्तमे इदम माचमनीयम नमः कुसुमावतीय नमः मन्त्र पढ़ि कऽ आचमन कयल जेतै। भरि आँजुर कुसुमक फूल लऽ मन्त्र पढ़ि कऽ पुष्पांजलि दऽ प्रणाम कयल जेतै। फेर पिङ्गलाके पूजा हेतै। अक्षत लऽ कऽ पुबरिया, दक्षिणबरिया पूरा पर नमः पिङ्गले इह तिष्ठत मन्त्र पढ़ि कऽ पिङ्गलाके आवाहन कयल जेतै। फेर जेना हमसभ ऊपरमे बतेने रहियै ओही ढङ्गसँ मन्त्र पढ़ि कऽ क्रमशः जल, लाल चानन, सिन्दूर, अक्षत, फूल, बेलपात्र, धूप, दीप, नैवेद्य चढ़ायल जेतनि आओर आचमन करायल जेतनि आओर पुष्पांजलि देल जेतनि आओर प्रणाम कयल जेतनि। एहि प्रकारसँ लीली नागक पूजा कयल जेतै। हुनको आह्वान कयल जेतनि जे मनः लीली नागे इहा गच्छ इह तिष्ठ मन्त्र पढ़ल जेतनि आ पुनः उपरोक्त कर्मे एक एक वस्तुके मन्त्र पढ़ि कऽ आ सब पूजा कयल जेतनि। फूल, अक्षत, धूप, दीप दऽ कऽ सतभागिनी सहित गोसाउनिक नागक पूजा तखन अक्षत लऽ कऽ नमः सतभागिनी सहित गोसाउनि नागे इहा इहा गच्छत इह तिष्ठ मन्त्र पढ़ि कऽ दक्षिणबरिया मेनाक पात पर गोसाउनिक आह्वान कयल जेतै। पुनः जेना ऊपर बतेलहुँ हँ सब मन्त्र पढ़ि पढ़ि कऽ चानन, धूप, दीप सब किछु देल जेतनि आओर हुनको पूजा कयल जेतनि। आओर अन्तमे साठीके पूजा कयल जेतनि। सराइ या पातपर साठिके मन्त्र लिखि कऽ गौरीके दक्षिण साठिके अरिपन राखि देल जेतै आओर तखन अक्षत लऽ कऽ नमः षष्ठी देवी इहा गच्छ इह तिष्ठ कहि कऽ साठिके आह्वान कयल जेतनि। तखन हुनको एहिना मन्त्र पढ़ि पढ़ि कऽ धूप दीप फूल अक्षत आदिसँ पूजा कयल जेतनि। सब पूजा सम्पन्न केलाके बाद कन्या बीनीक मोटरीके हाथमे लेती तहन कथा सुनती। पहिल दिन पहिल दिनक कथा, दोसर दिन दोसर दिनक कथा, एहि प्रकारसँ सब दिनक कथा सुनथिन आओर फेर पाँचो बीनी 3 बेर सुनथिन। पाँचो बीनी 3 बेर सुनलाके बाद कनिया 1 बेर बाचो बीनी सुनथिन। ई बीनी हम देने छी, डिस्क्रिप्शनमे लिंक भेट जायत, प्लेलिस्ट भेट जायत, ताहिमे सब दिनका कथा आओर सम्पूर्ण पूजन विधि, बीनी सब किछु अहाँके भेट जायत। तऽ ओ अहाँ सुनि लेब या फेर किताब सब अछि तऽ पढ़ि लेब। नहि पबनैतिन अछि लगमे, मतलब कथा कहनिहारि, तऽ बहुत बढ़िआँ बात छै, ओ तऽ अहाँके सब किछु सुनाइए देती। ई पढ़ि कऽ पूजित देवता सबके प्रणाम कऽ बीनीक पोटरीके कलशपर राखि अपन कुल देवता तखन श्रेष्ठ लोकनिके प्रणाम कऽ पूजा करेलाके बाद साड़ी बदलि नियमपूर्वक राखि कऽ आ फेर साड़ी दोसर साड़ीके पहिर कऽ दिनमे पूजा कयल जाइ छै। तखन सासुरसँ पठायल अरबा चाउर, चूड़ा, दही सबसँ जे बनल रहै छै भोजन ओ ग्रहण करती आओर फेर अहिना दोसर दिन पूजा हेतै। साँझमे फूल लोढ़ल जेतै, साँझमे फेर साँझ कोबर गीत गायल जेतै आओर फेर दोसर दिन अहिना पूजा हेतै। तऽ सब दिन बेरा बेरीसँ अहिना अहाँ विधि विधानपूर्वक पूजा कऽ सकै छी। तऽ ई छल मधुश्रावणीके सम्पूर्ण पूजन विधि। तऽ हम आशा करै छी जे अधिकसँ अधिक संख्यामे अहाँ हमरा साथ जुड़ब ताकि हमरो वीडियो बनाबैमे मनोबल बढ़ै। बहुत मेहनत होइ छै मैथिली वीडियो बनाबैमे। तऽ मिलै छी अगिला वीडियोमे, तामे तक जय मिथिला जय मैथिली।